तऽ करबै कऽ के रहबै बंटवारा कथी बुझै है देखबै केना यहाँ केना बंटवारा बंटवारा केना करबै करतै आँय? कथी के देखै छौ? कथी के जमीन के बंटवारा कमेने छी कमेने कमा छी। करल इहे दुनू कमाइ हाँ। कमा इहे करल दुनू छी। हाँ। वाह आयल ई तोरा तऽ बंटवारा ओ करबी हेत तऽ। और जाना रही कमेना रही नहि अहाँ कमा के धैने रही कहलकै जे अहाँ कमा के एकटा धैने ज- ए, एकटा जमीन पहिने ही सार बेच लेलक हाँ, आँय? कथी? बेच कहलक आलू के बिजनेस करब आँय? आ बेच के सार खा गेल हाँ बेच के खेबै हमर हक चाटली, हिस्सा के जमीन ओ है बेच के चाटली। हाँ चाटबै अपन हिस्सा हम बेचबै, अपन बंटवारा हिस्सा करू। नहि। लेना रही दोसर के कामे हिस्सा हाँ। हम दुनू प्राणी दिन जाना राति पहिने। एक कऽ कऽ जे छै से जमीन अरजलहुँ हाँ लह लह के। केतबा रजला तऽ नून बाप दादा रोटी के खा जमीन के है। बाप जमीन दादा में बेटा के अधिकार है पोता के अधिकार कोनो है अधिकार नहीं ए, कमाए वाला के अधिकार है चुपचाप हाँ। दहा बैठ के हाँ। हम नहीं तोरा साथ में रहबै। टून की पकड़ एक साथ में हम नहीं रहबै बंटवारा अहाँ के सब- टुनकी धोलक। अहाँ के बात एना नहि हेतै। किया नहि देबै? किया नहि देबै? खसतौ बजर करे खस खसतौ बजर हाँ। यहाँ से बंटवारा कर ए बंटवारा कर एते का जमीन हम बेच लेबै एतऽ के ए बेच लेबै कथी समझै है कहै छौ ए, फेर कह दे हट के रह हट के रह तू हमर भाई ने तू कसाई छ कसाई कहि देलियै। फाड़ देबा सीधे, काटि काटि देबौ, दुनू मारि से देबौ, काटि देबौ देखी, मारि देबौ। मारि देबा बुढ़वा के हाथ नहीं लगा सकै छै हमरा बंटवारा देख बुढ़वा देतै, जोड़ हमरा बैठ के दे हम बेचल जमीन कमे ना रही में जे दे। हां हम कमे रहिए जहिया से मौगिया एलै या घर में फेर मौगी आँय? भावो लगता भावो ए, कथी के भावो? कथी के भावो? सीधे तब जे मौगी। बेचौ, हाथ नहीं बाऊ लगा। है मौगी भावो के आँय? ओ भागो ए भैंसुर ए, के लगतो भैंसुर ए, ई खा भावो फड़ है। दही एने भैंस एकरा खा भैंस फड़ दही एकरा भैंस आ ये ले से घर एके जरौनी बुझै। भावो नहीं ता घर जरौनी तू आँय? जीवन पोता तो तू ही भिड़ा हाथ ना, करबा एकरा से हम भिड़बै एकरा हमे हां जेने बाप छौ खला दियाद के ए, जे हंस खेबा बाप के नाम नहीं ले बाप के नाम नहीं ले ताकि ठट्ठा पर आउ मैं जे फोन कऽ कऽ के हाँ। सिखबै छौ हाँ, सिखा- जे अल्लाह के भाजो हाँ, कह अल्लाह के भाजो ए बाटल बाटल भाई परसिया दाखिल बाटल भाई अरे परसिया कमे दाखिल। ना रही एठिना हाँ नहीं हेतो केना नहीं नहीं हेतै हेतौ। नहीं हम हेतै बेचबै कोर्ट नहीं। कचहरी नहीं चलेबै। हेतौ। हम जमीन कोर्ट बेचबै। कचहरी चलेबै। कहलक आलू के बिजनेस करब हाँ। हैं? दू नहीं कट्ठा हेतै बेच ना। देलक नहीं हेतै तऽ ककरो हाथ हम लिख देबै आ तोरा अपने ठोट पकड़ के दुनू प्राणी के निकाल देबै घराड़िए लिख देबै लिख दे ने भऽ जेतै हाँ, लिख देबै घराड़ी तोरे नाम छै हाँ हमरे नामे कोई छै न लेतो ए, बेच जे लेलियै लेतौ ना हाँ तकरो आ तोरो एना का घुसबो हाँ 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 हिनकारा से कह दिअ। छोड़ि देतै। पेलबै हिनकारा हाँ। छोड़ि देतै। पहिने ले के देखा दे हमरा जमीन बेच रे के छै जगह लै वाला कहीं हमरा लग आबै ल तहसील लेबै हम गए पिलुआ फरतो गए हाँ। पिलुआ फरतो तोरा नहीं नहीं यहाँ पीछे फरतो पिलुआ। नहीं दियाद के यहाँ हंस पीछे। खेबी दियाद के तू अथी करबी हाँ? हमरा मरबो। शौक नहीं है ए। हैं? किया नहीं देतै हिस्सा? तऽ ओ कम नहीं छलै, देतै हम तऽ करेज कम पर छलै। चढ़ि कऽ हार गिन ये देतै। एते हार करेज गिन कमजोर लेना छै रहे कीन के लेना रहे हाँ, हाथ लगा कीन टक्का कऽ। गन के देना रहे कीन जमीन कऽ। वाला के घर में टक्का बंद गनि कऽ कऽ। कऽ झरका देम दुनू के। बेस जहिया कोनो जमीन उखड़े हाँ। आ लोग कहे हौ काका हमर जमीन लऽ लऽ हैं आ तैया कहिए रे पाइ निकाल तब वो ई हाँ। नहीं हे यहाँ नहीं लिया रुपया बचा के राखू हाँ, रखत रहे हैं? की? बंटवारा तऽ हेबे करतै ना देखो भौजी। रुपैया के भौजी लिपस्टिक लेतै देखियौ फैशन बड़ लेतै। भऽ जाइ छी मैं दाखिल छी हम कहै छी अहाँके हमरा जे हिस्सा है ई घरारी में खेत में पथार में जाहिमे हिस्सा हमरा आधा आधी बांटि दिया अहाँ अपना घर खुश रहू हम अपना घर खुश रहू हमरा इच्छा रहत यहाँ रहब नहीं तऽ कतौ और चलि जायब जलहा में हमरा और ये जलहा हाँ, और जलहे में। और जलहा और जलहे में। और जलहा में और जलहा में तहस नहस कऽ देबै सब ए सब कोइ फायदा की की सब की सब कथी करबै देखी हे देखी कथी करबै कपार फाड़ि देबौ। कपार फाड़ि देबौ। कपार फाड़ि देबौ। मार देलकै बुढ़बा के देखी मारि देब हम हे देखी मारि देब हम सारा दुआर मारि देब हम एकरा, खतम कऽ देबै बुढ़बा के देखै जाओ खतम कऽ देब खतम कऽ देब तोरा हमरा मारबै। खतम कऽ देब मारबी तू बुढ़बा के मारबै नहि मारबी हमरा समझा बुढ़बा ले के बच्चा के कपार ढाकि देबौ अरे हम उठाइ ढाकि देबौ सब चाहेगी मुखिया ढाकि लग देबौ। हे सब ई लड़ाई लगल का ई हाँ। बिखनी जहिना एकरा नहीं हर हे सबके हम जहिना बढ़िआँ से एकरा सीधा नहीं हर में हाँ बाप रे सबके एक तरफ से जे भीन बंटवारा कऽ एकर देलकै चाचा बाप सब भीन छै my बाप हाँ, से हमर देख के याद खानदान में भिन्न छै हमरा भिन्न गई चाही तऽ चाही ओने खानदान के हाँ, छै हाँ, जे खानदान सैं बहु में अलग भऽ गेलै हाँ, तऽ माय बाप हाँ भऽ गेलै वएह हमरो सिखल हमरो हमरो कऽ दे वएह हमरो सिखल। कर हमरो जमीन बंटवारा लेता। भिन्न कर हाँ। भिन्न और कर कर, कमाए अपन घर हक में हिस्सा घूम मांगे छै तोर कमाए हिस्सा घर थोड़े में जाइ छै घूम मांगे ले लागल छलौ। तोर हिस्सा घूम जाइ छै लागल। मांगे ले तोरे गरौआ धैने रहो। छोड़ दो, तोरे एकरा लतवा धैने से रहो। नहि तोरे ओकरा कैंसर से मुँह नहि तोरा लगाबऽ, हे जा पेट निकलल। बना कऽ। तोरा हे हेतौ की कैंसर। चलो, जाइ छी। हेतौ कैंसर। चलो ना। हमरे लगेबे रुपैआ मांगबे, हमरा से रुपैआ मांगबे। नहि मुँह लगबे, आर चलो। उठा के धऽ देबो। चलो, मुँह नहि रुपैआ मांगे छै बजर पारुआ तहिने। देखलियै, ई केतबो कुछ कऽ लेतै लेकिन हम जमीन बंटवारा कऽ के रहबै। ई एना एना एहि दुआरे करैया जे ताकि जे एकदम से कौशलिया जे सब धैने छै आ हाँ। सबके हफिया के धैने छै से ममालक छूटै छै, ए। लेकिन चलऽ नहि देबै। छोड़बै थोड़ी ही, एते आसानी से नहीं हक हिस्सा छोड़बै। जब तक या तऽ मर्डर किया नहीं करे पड़े, मारे किया नहीं पड़े, मार के दुनू के खत्म हाँ। कऽ देबै तब जमीन हक हिस्सा लेब। लेब। चल चलू खा ले। बुझक तऽ एना कहीं घर में लड़ाई झगड़ा केलक हन आय दियाद में, ओ अपना हक लए तऽ कुछ भी कऽ सकै है ना। आय कोनो जाय या ना जाय तऽ बौआ कहाँ चली भौजी बराबर बड़बड़ाइते की भेलै? कहाँ कुछ वएह कहलियै कान बड़बड़ाइत की जायब, झगड़ा लड़ाई नहि भऽ रहल छै मंगला बौआ के। हाँ घंटी भैया में आ मंगला मंगला में हो रहल है, हमहूँ देखलियै हन। ताहि दुआरे सौंसे गाँव में हल्ला छै जे दुनू भाई में बहुते लड़ाई भऽ रहल छै। मगर ई कहियो मंगला जे कोइ बंटवारा कऽ देल है। हाँ। आइ जे उ बड़ भाई छलै, बड़े भाई ने ओकरा पललकै पोसलकै, माय बाप मरि गेलै तऽ बड़े भाई बाप दाखिल भेलै आ बड़ भौजाइ माय दाखिल भेलै, वएह ने ओकरा पललकै पोसलकै पढ़लकै लिखेलकै आ बियाह दान कऽ देलकै। आ बियाह दान होइते ही मंगलाके की माथामे आ गेलै कि भाइये से कोइ भिन्न होइ लए चाहै है किया ई? देखियौ बचपन से केकरो कहै छै माय बाप जे कऽ दै छै बचपन से तऽ ओ तऽ भिन्न भऽ जाइ छै। आ ओ तऽ दर्द याद छै, आब अपना हक लए कोइ भी लड़ाइ कऽ सकै छै ने। देखियौ ओ तऽ मानलियै बात कि हक लए लड़ाइ करै छै, मगर एना जे करतै कि मारा पिट्टी भाइके मारि देबो ई सब ई कऽ ई सब बेकार चीज है ना। अरे जे भाइ तोरा करेजा लगा के रखलकौ, पललकै पोसलकै, से भाइके तू एना कभी? अरे ओहि भाइके तऽ गोर छूके गोर धुएके चाही, पूजा करैके चाही ओहि भाइके। अहाँके सोच अलग है मनसुखा बुआ, बुझलियै? जे माय जे 9 महीना पेट में रखै छै, पोसि पालि कऽ जे जवान करै छै, बियाह शादी करै छै, उ मायके तऽ देखबे नहि करै छै आ उ केना भाइ हो जाइ छै, बुझलियै ने? तऽ अपना हक अरे हिस्सा लेल हमरा करै कहे के छै। मतलब है कि ओ आधा आपस में उ कभी लोग जम देखियौ ई जमीन छै ने, ई जमीन एतै रहि जेतै, बुझलियै? आ इंसान ई जमीन के खातिर लड़ि मरि कटि जेतै, चलि जेतै, मगर जमीन नहीं जा सकै कहीं। अरे जमीन कोई ऊपर लऽ गेलै ने आइ तक राणा से लंग तक। उ तऽ बुझलियै कोई नहि लऽ जाइ छै। कथी के लड़ाई? हम के किया लड़ाई छै? लेकिन एगो जे हक होइ छै जे आधा हमर छै आधा अरे तोहर। हक जब वो हमारा जमीन हमारा साथ जाही वाला नहीं है, कुछ जमीन कथी है, कुछो नहीं छै। और अहाँ की चाहै छियै कि दियादनी में बंटवारा कऽ लेलियै, साथ ही सास ससुर के धक्का दऽ देलियै आ सैन लोग के अलग रह गेलै, से चाहै छियै? ए जुमान सम्हार के बात करू, बुझली ना? कथी जुमान सम्हार के? हाँ? सच बात ने सबके करवा लागै छै। अपना घर में पहले नहीं घर लिए जे हमरा कहि देलियै, अपना हमरा घर घर में की देलियै। हम सब के देखै छियै एकदम अपना रखने छियै। हक हिस्सा लेल छियै, बुझलियै ना? जे दिना भाई भौ जाइ छलै, जे दिना सबके सब छलै, आब अलग अलग सब अपन अपन अरे हमरा देखै घर में देखै छियै कते बढ़िया बुझलियै ना? मिलत है, आ कथी मिलत से मिलत है? उन्नति कर रहलियै घर में है। होइ छै तऽ कोइ नहि बुझै छै ने, चुपे चुपे भऽ जाइ छै, तऽ हमर लोक हल्ला होइ छै तऽ सब बुझै छै। हम तीन भाई, छोड़ू, हम तीन तीन भाई भाई, छियै, दस एगो भाई छियै। दूगो भाई कमाबे है, एगो भाई घर चलबे है, आगे तरह की हाँ, हाँ, ओनाहिते करै करैत छियै। रहू ने, जाके जाके पता चलत। तऽ जाउ ने, आगि लगा दियौ गो ने। अहाँ आगि अहाँ लगबै जे छी, छियै हम घर की लगबै? फुकनी। हाँ, हाँ, चलू। कहै छै ने की दर वाला पर हम करे तऽ हमरे पर अथी भऽ गेल हन। कतऽ छै जे दर दिया छोड़ने घुरै छै अपन अपन हक हिस्सा के, आँय? पंचैती बैसेबै, पंच के बैसेबै। कनिया। हाँ भैया। कतऽ जाइ छ? नहि जाइ छलियै कनि घूमे फिरे दुआरे। कहलियै की? की? आइ साँझमे जे छै ने, हाँ। हम पंचैती बैसेने छियै, तऽ तोरो एहिठाम पंचैती? जेबे करितिह तऽ तोहूँ अपन घरवलाके सेहो भेज दिहक आ तोहूँ अबिहऽ, बुझलह? अच्छा कोई बात नहीं छै। कथी के पंचायती छै? अरे हमरे छोटका नहीं छै। हाँ। भाई ओ कहैया कि हमरा बाँटि कऽ दऽ दऽ, हम कहै छियै कनिया कथी के बाँटि कऽ? पढ़ेलियै लिखेलियै, आँय, जे जे मंगलकै से से दैत रहलियै ओकरा, आँय, कहियो कोनो चीजके कमी नहि केलियै। जब कमाए लगलै, बियाह नहि भेल छलैए तऽ कमा कमा कऽ रुपैआ जमा करै, कतहु जमीन उखड़ै आ कहियै बौआ रौ 10,000 रुपैआ दे, 20,000 रुपैआ दे, कहा हमरा लग नहि अइ रुपैआ, रखने नहि दिया, तऽ जेना तेना कऽ कऽ हम सभटा जमीन अरजलहुँ। बाप दादाके तऽ किछु छलै नहि, सभटा तऽ हमहीँ अरजलहुँ। आब कहैया आ कि हमरा आब बँटवारा कऽ दऽ, ई उचित छै? कथी देबै? 2 कट्ठा जमीन बेच कऽ कहलक आलूके बिजनेस करब, चोरा कऽ बेच लेलक। कनिया हमर जे छै से कहलकै कि 2 कट्ठा बेच लेलक हँ, किछु बजियौ। कहलियै की करबै, छोट भाय छै, बिजनेस करतै। खा गेलै सभटा रुपैआ, नहि बिजनेस शुरू केलकै आ फेर कहैए कि जमीन बेच हमरा रुपैआ दऽ कहलियै नहि हेतौ तऽ बँटवारा कर ई उचित बात छै कनिया ई बात से एते हल्ला छै हँ ओ ताहि दुआरे सुनने रही जे झगड़ा झाँटी भऽ रहल छै एखन। तोही कह न तोही कह देखथिन भैया हमहूँ कहै छै हमरो घरमे एनाहिते सब करै छलै बुझलखिन हँ। ने तऽ हमहूँ एनाहिते लड़ि झगड़ि कऽ तऽ हमहूँ बँटवारा कऽ के लेलियै बुझलखिन तऽ बँटवारा कऽ के जमीन छै जब जे भऽ गेलै से भऽ गेलै बचपनसँ बुढ़ापा एलखिन तऽ मतलब कते दिन जमीन सजियामे रखथिन से पहिले कहथिन है कथीके बँटवारा कमे नहि रहतै तकर ने हम कमा कऽ सब अरजलहुँ एक तऽ ओकरा जे आइ तक बियाहसँ पहिने तक या अखनो तक कमाइ छै गोटा रुपैआ देहमे सटि जेथिन कनि हटि के बात करथिन ने हटिए के बात करै छियै हटिए के बात करै छियै हटिए के बात करै छियै आब केतबो किछु करथिन ने तऽ माय बेटा तऽ अलग भऽ जाइ छै ई तऽ भाय भऽ जाइ छथिन ने ई तऽ बँटवारा होबे अच्छा करतै, नहि खाइ। जेना तू भऽ गेलह हँ, तऽ तू की? भऽ गेलह हँ, तऽ की? आँय तहिना हमहूँ भऽ जइयै आँय होबे केना ने कमजोरहा के ओनाहिते सब आँय तऽ कमे नहि रहतै तखन आ कमे कमाय या नहि कमाय ओ तऽ सब देखलकै दुनिया संसार मे देखलकै बुझि गेलियै बुझि गेलियै कथी बुझि आँय गेलखिन? जेना तू बँटवारा केलहक ने हँ। लड़ि झगड़ि कऽ तेना चाहै छै हमर केना हम नहि करबै दौड़ दिया तऽ केकर के होइ छै नहि केकर नहि होइ छै दौड़ दिया छै तऽ अपन मौगीके लऽ हँ आ जे ओकर कपड़ा लत्ता छै लऽ कऽ जाउ हम नहि बँटवारा करबै कहियो ना भऽ ए सकत। नहि होइ छै नहि होइ छै जा नहि होइ छै नहि देतै जमीन आँय हमर हक हिस्सा खा लेतै भाय भैयारी के हिस्सा कोई खा लेतै ओ कतऽ होके रहतै कतौ भऽ के नहि रहतै की बात मनसुखा बड़का भैया आयल छलै हमरा लग पंचायती कहै लए अरे भाय भाय में किया जमीन खातिर झगड़ा करै छै एक बात बता आइ नहि काल्हि तऽ भिन भेना हेबे करबै ने तऽ हमर जे सम्पत्ति तऽ ओहिमे आधाके हकदार हम छियै कि नहि तऽ हम चाहै छी कि हमर जे जमीन है अपन बेच के खैती पीती चाहे जे मन है से करती देखी आँय बड़ भाय छौ माय बाप तऽ मरि गेल छलो तऽ उएह भाय पढ़लको पोसलको ने उएह भाय पढ़लकै लिखलको अरे ने। केकरा के नहि पाले पोसै केकरा के नहि पढ़बै लिखबै भाय ताहिके भाय मतलब की किया बंटवारा करबै बंटवारा केना नहि करबै आइ तक ककरो भाय भाय में मिलजुल बनलै के हँ रह, मिलजुल के नहि रहै वाला बात है अभी जीते जिंदगी है कल हमर भाय भऽ जाए तऽ चाहै छै बंटवारा कऽ ली आ मरि जेतै आ फेर खुदा निकास कुछो भऽ जेतै तऽ फेर हमरा बंटवारा होतै आँय बुझिया ताहि दुआरे हम चाहै छियै कि जीते जिंदगी हम बंटवारा कऽ ली घरारियो के आधा आधी बाँटि ली मतलब केकर आ देखला जते सीख खेती गेली? पथारी है कन जोता है कन ओ घरारी वाला जमीन सब छै सबके आधा आधी कऽ ली से हम चाहै छियै जते मिलत फैमिली हो तऽ कते बड़ा प्रोग्रेस करै मिलत छै फैमिली आब नहि चले वाला छै बौआ सब अपना अपना ले सोचे अपना अपना ले मरै है आँय कोई केकरा ले मरै है कन हमरा बाल बच्चा होतै धिया पुता होतै कतऽ जेतै ताहि दुआरे हम चाहै छी अखने आगे जे की करब जे अखने हम सब कुछ कऽ ली ताकि हमर बाल बच्चाके दिक्कत नहि हुए भविष्यमे हम तऽ इतना ही कहबो मंगला कि बंटवारा नहीं कर किया हिल मिल के रह हिल मिल के जेना पहले से रहे छलै तेनाहिते रह से नहि होय वाला है हिल मिल के कथी ककरो बनले भाई भैया दे दिया अरे ककरो होय भाई छै एते केलको तोरा ला से कथी हमरा ला करते हमहूँ ना केलिए ओकरा लिए वो हमरा लिए कथी करते हैं पहले जी की पहले दांत जी की पहले पहले दांत। ना बाप मारले तऽ बाप वाला संपत्ति रुपयो पैसा तऽ सब उहे लेलकै कि हम लेली हमरा देलकै हैं जहिया से बियाह केली बियाह वाला कर्जा सबटा हम अपने सधाबै छी कन से ने जाके कहै छी आ पंचायत अरे बैठल के तऽ की भाई, भऽ गेलै एते बड़का भए गेलको। पंचायते में पूरा फैसला करबै आ पंचायत बैठल तऽ और अच्छा कहबै हमरा बड़का आधा भाई कऽ देले बड़का भाई एते केलको ओकरा ला तोरा ला कनको आँख में पानि नहीं हमरा कनिको कुछो नहि ओनाहिते सबके जेकरा जे करे के रहै से करे ओकरा हक छलै करे के। केहन छै रे अच्छा, केहन अपन घर के टेटर निघार में नहि कर की चल निकाल यहाँ से हाँ हम तऽ जेबे करै छी जो ना जेबे करै छी कहै भाई भाई में बंटवारा कर करबै काम कर, किया हे। नहि? करबै किया नहि कटमारि करबै आगे जाके मारि करबै अखने हम किया अरे कहलहुँ ये कटमारि? एक माय बाप के पेट से जन्मल था दू भाई हाँ तूहू चारि भाई छली केना भिन भिना भगली ओतऽ एगो ओतऽ भगली एगो ओतऽ भगली एगो ओतऽ भगली अरे- बनलो तोरा में तेनाहिते केकरो में नहि बने वाला अरे जब तक कुमार अलग रहे अलग तब तक घर- भाई बियाह शादी भऽ जाए मौगी घर घर अलग अलग भऽ गेलै मगर चूल्हा जो हम तोरा- तला बजर खसल रे फाट लेबही हरगा पाछ नहि देबो एक इंची नहि देबो कमा कऽ दुनू प्राणी लेने छियै हँ जो ने कतऽ से तू कतऽ गेल रही गे? हम तू कतऽ गेल रही हम तऽ कमेना छियै और जाना छियै हाँ। बनि दुख कए कऽ तू बन दुख कऽ के और जाने छी ना हाँ। हमहूँ और जाने छियै आ तू आबि के आबि के फाट तू जे लेबही गेली बारे को सौतिन के कहै ले हाँ, हाँ, तऽ तोरा कहबै। सौतिन मितिन छौ हमरा नहि छै तऽ जो ने हमहूँ कहियै। एलियौ हन सबके कहि हँ जो आ देखी कहि पंचायती होइ छौ कि न पंचायती अतरी के सुतरी तऽ पंचायती ओझरा तऽ जेतै, उजाड़ि सरकार देबो। उजाड़ि कऽ कहबै हाँ। कमे कऽ लेना छै नून रोटी खा कऽ गे केतनो कमा के लेने छी ना एक इंची नहि देबो। क्यों निकालि लेबो इनपी इनपी का निकालि लेबो बँटवारा नून रोटी खा खा कऽ सम्पति अरजल हँ हाँ हाँ बड़का संपत्ति वाला भऽ गेलखिन हन संपत्ति अर्जलखिन हन सौंसे गाँव में इहे एगो छथिन संपत्ति वाला संपैत अरेज के रखने छथिन। अरे हैं? ले ना। नहि हैं? अरेज अरजब नहि तऽ की? हैं? अरजब नहीं, नहि नहीं। तऽ की? अरे ले हैं? अरे ले ना। तू जे चाहबी जे हम पचा लेबै, बेईमानी कऽ लेबै आ झूठे फूसे के बाप पुरखा के संपैत लऽ कऽ आ कहै छै हम नून रोटी खा कर जलू, नून रोटी खा कर जलू, तऽ तोरा बाँट दही किया लगै छौ? तऽ बाप बाँट दही। बाँट आ जब कथी के तू देबौ? ही अरजने कथी के छै ने बाँट तऽ देबौ? फेर कथी रजली के बाँट देबौ? फेर कथी के रजली बाँट देबौ? कथी हैं? के? हैं? ए बाप के अरजलहा 2 कट्ठा बेच देलकौ तोहर घर वाला। तऽ बेच देलकै तऽ अपन हिस्सा बेचल, हैं? अपन हिस्सा बेचलकै, अपन हिस्सा तोहर न। बेचलकौ। हँ। हैं? हँ। हम तऽ चाहतियौ तऽ ओही समय में रोक लगा देतियौ, ए। लेकिन कहलियै की करबै, छोट भाय छै, बचपनसँ पालने छियै, बेटा जकाँ राखने छियै, बेच देलकै तऽ बेच देलकै। मौगी हमर बड़ कहलकै बेच देलकै, किछु कहियौ, कहलियै नहि की करबै, बिजनेस करतै, मनुख भऽ जेतै। आ लेकिन घरमे जहियासँ एलहक तऽ डिबियामे तऽ तेल देल छलै, बतिहरो छलै, आगि लगबऽवला कोइ नहि छलै, एना एना के सलाइ बारि के आगि लगा देलक। ए, एखन आगिए लगेलियै हन। हँ। चाह लेबऽ ने हँ। तऽ पूरा घर के जरा के बाप रे राख कऽ बा। देबौ। तोरा एहि कथी जिलाके छै? डीएम छै। एहि हँ, डीएम काला नहि छियै कटर। ने, तऽ पीएम काला जरूर कटर छियै। छै। डीएम नहि हैं? छै तऽ पीएम जरूर छियै। गेल छला कहै लए, हैं, सबके पैर हमरे हँ। पक्षमे कऽ दियौ, हमरे पक्षमे कऽ देबै। कहबै ना हैं? तोहर मौगी जे हैं? गेल रह कहै हे, लए, ताल तऽ ठोकि कऽ हमरे कहै पक्षमे छियै, कहि दिअ। जमीन अर्जने छै, बाप मरि गेलै तू ने। ताल ठोकि के हैं? कहै छौ तऽ हमहूँ ताल ठोकि के हँ, कहै छियौ। तऽ लऽ एक लिहऽ। दू तीन के तोरा हल्लक में से नहि निकालि हँ, लेली, इनपि इनपि के तऽ फेर हम तऽ लऽ लिहऽ जमीन, लऽ लऽ लिहऽ, लिहऽ। लऽ कऽ देखैबो, लऽ कऽ। तोरा की लागै जमीन छै? लैया। जमीन तोरा की लागै छै? हे। तऽ सब धन बाइसे पसरि जे माय बाप जनम दै छै ने हँ। आ पूरा संपत्ति अर्जने रहै हँ। छै, ओकर तऽ बाल बच्चा के आगे भी किछु कर चलबे नहि करै छै। तू तऽ बाटल भाई पड़ोसिया दे, कहलकै जे- बाटल भाई पड़ोसिया ए जो ना। हाँ फरिया लेबो। हाँ, जो। फरियाबे के तऽ फरिया लिअ, फरिया लिअ। आ जे सरपंच तोरा पक्ष में करतै ना, ओ ओकरो सार के खुंडी खुंडी काटि देतै। ए, तू तकरा पर ए, भूल जेबो आइ जे तू भैंसुर छी, भैंसुर छी तू। हमरा आन धन मे हक हिस्सा लेबै, हक हिस्सा लेबै। हक हिस्सा लेबै, लऽ लिहा जमीन तऽ लगा ना, लऽ लिहा ना। लऽ हाँ, लेबो। जहिना देखा पत देबो। चट्टा छै तहिना पत चट्टा रहबै, तोरा तहिना रहबे, पत तोहर चट्टा बाप रहबै। रहतौ, तोहर माय हाँ, रहतौ, तोहर बाप रहतौ, हाँ, दादा रहतौ। खानदान छौ ने बिलटल गे, खानदान। खानदान तोरा खानदान से बिलटल। नीके छौ। आँय? तोरा खानदान हाँ से तऽ बहुत नीचा नीके छौ। खानदान हाँ, के छै। देखा देबो। लऽ ली। सबटा के पत्ते कै दुनूटा जे भागले, सब बर्तन के भांगि देलक, जेना किन्नर रे, सब बर्तन के सबटा के लड़ा देलक। की भेल दीदी? की भेलै? हमर दियादनी नहि छै छोटकी, हँ। हम तऽ जेठ छियै ने। सबटा के दुनू प्राणी ओकर घरवाला आबू फेकलकै, सबटा के भांगलकै फोड़लकै। सेटा हमे कीन कीन मार्केट से लाबने छियै। तऽ कैला एकटा फोड़ै बर्तन नहि कीनै छै। आ कैला फोड़ फाड़ करै छी तऽ? कहै छै भीन एबो फाट ला फाट, तऽ हम ने कमेने छियै, अर्जन छियै दुनू प्राणी। तऽ दीदी सुनथिन, जब भीन होला कोइ तऽ चुपचाप भीन होय, तऽ कैला झगड़ा झाँटी करै छथिन? भीन तऽ भीन हेतै तऽ अपना कमा कऽ बिजनेस करऽ ने। हमर फाट मांगे छै, कमेला देबै ओकरामे? जिंदगीमे नहि देबै। आब तऽ सझिए साँझ कमेलखिन आ नहि सझिएमे ने सब छथिन, तऽ सबके तऽ आब अलग करही पड़थिन आधा आधा। तोरा अंगनामे जे फूटल छौ से आयल आ फुटानी करै लए हमरा अंगना एहने बात बजेलै। एने जो हमरा अंगना से चुपचाप, हमर दिमाग के नहि खराब कर। अपना अपना ला सब ने लड़ाई झगड़ा करै छै, तऽ अहाँ सबके कहलहुँ जे लड़ाई झगड़ा नहि तऽ आब की करू। करियै? अपन कमेला फाटि दियै हमे? मतलब दुनिया संसार में हल्ला होय तऽ नीक लागे, चुपचाप बंटवारा कऽ लेब तऽ नहि? हाँ हाँ, कनकाइयो थूक धऽ दियौ, थूक धऽ दियौ। एक लोहिया गाँव समाज के लोक सब अहाँ छियै ने, लाज लगा दियौ। हम अपन हक हिस्सा ल मांगे छियै एकरा से। हाथ आँय? लगा के मारै लए मारबै ने तऽ की तू हमरा हक हिस्सा बाँटि के तोरा दिया? फाड़ देबऽ, दिया यहाँ हमरा बाँटि फाड़ के। देबो तोरा हमे। हाँ तऽ नहि देबै तऽ ढाहि देबै एकरा, तोड़ि देबै, गिरा देबै घर पर। तोड़ि गिरा दै छै। देबै। कथी बुझै छियै मंगला बुआ, आँय? ओतेक झगड़ा झाँटी नहि करू, मारा पीटी करै से कोनो फायदा नहि हैत, सब पड़ले रहै। अहें बतैयौ, देखियौ केहन केहन बात बजै छै। जब हम हक हिस्सा मांगे छियै ने, एकर तऽ नहि मांगे छियै। पूरा संपत्ति तऽ हम नहि मांगे छियै। आधा में उ रहतै, आधा में हम रहब। चुपचाप के बोले के हर जोता गेल रही, कोदार पारे लगे किया जब हम हर जोते ला? हमरा तऽ किस्मत खराब भेल जब हर जोते ला। आँय? लैट के सटि गेल छै कमबैत कमबैत। फरिया हम जाइ छी। तऽ फरिया ए, फरिया, हमरा फैसला करू ने, फैसला करू। ये ले हर अंगना में अंगना में बगला सब नहि तऽ अपना अंगना में देखै छी ने, कत्ता भेल सेना देलियै? भीड़ भेल छौ, घर बकरा वाला के भेल कत्ता छौ। भेल देलियै? पंचायती ई करू पौर ने। की की पंचायती करायल करायल छै? छै, ई पौर की की करायल छलो अंगना में? पान चुबै थूक दै ला आबै छै, आयल छला पौर की। बाप रे बाप, हमरा भेंट भेलो हैं बाँटि दहक ना। हमरो बाँटि कहै दियौ छै, ना। बाँटि काका दियौ। बाँटि न दियौ हैं हाँ। ई ई एक ज्ञान नंबर तऽ छला पंचायती बैठा में देखा गांव के लोग सब तोरा थूक देलका ना। हमरा। तोरे दुसलक ए, हमरा। कनी गो परखियो के दुस के हैं? दुनू श्यामो के दुस के गेला। हाँ, दुनू के सब दुस के गेला हन। तोहर हाँ। बोल नहीं काट लेलक के हाँ। तोहर बाटी बोल नहीं बना के हाँ। खा के बैठ के बाटी बना किया ने बाडी बना हमरा के बूढ़ गे। भए गेलियै कमबैत कमबैत। गे सबके जाके कही कि बंटवारा हेतौ ने तऽ 2 कट्ठा बेचबो ताहिमे से एते रुपया तोरा देबू हमरे पक्ष में बढ़िया। हाँ तऽ किया ने किया से ने कहल जाइ छै बेच गोर देबै, लगै घैस जाइ छै देबै। गोर लगै छै। घैस देबै केकरो नाम लिख देबै हाँ, संपत्ति। आ कटोरा लाबिहे ना, का? हाँ, भीख मांगे। लाबिहे। हाँ। आ दुनू प्राणी भीख मांगे रोड पर। हाँ, खाइ ला दिया मैया। हाँ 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 तू ही भीख मांगो हम कला भीख मांगबो हैं। आ एकर मौगी के अथी ए भाभो जान के छोड़ देलिए नहीं तो वही ठाम लहास गिरा दे हमरा। चपला उछल के तो खपरी फोड़ दे तोरा माथा पर चढ़। हमरा कथी हमरा बुढ़बा के आबि गेलै चप्पल उठेलियै। छुरा छन आबि गेलै छुरा छन अखने हुराइत नै चाहे। आबि गेलै छुरा। चप्पल उठेलियै। ला ना, ला ना। चप्पल। लाने एकबेर हम देखा दै एकरा छियौ। इज्जत के लाने से छोड़ ना दे। अरे छोड़ ना। चल ना, मारे। अरे हुराइत दै छियौ। आय तोरा की लागै छौ छोड़ इज्जत नहीं करिया नहीं बुझा भैंसुर है। भैंस। चपले मारले हम जुत्तो चप्पल अथी में जुत्तो से मारी। आब तू सब केना छी ना? हाँ, सनकाइ दुनू हाल तोरा हाल गति केने छी। हेतौ। हेतौ। दुनू के हाल गति हटतै हेतौ। तऽ हेतै अपना लली है लली है जमीन बड़का एते एते बड़का कलम से लाना के घैस देबो। सपना देखै छी। हाँ, एते बड़का कलम से दिमाग हाँ, जे घैस ठीक है नहीं घसवा तन है त चप्पल जूता लगता दुनू हाँ। प्राणी के दुनू प्राणी के लगता जाबे तक छोट भए छै ताबे दुनू तक। के आ छोड़बे नहीं होता त हथकड़ी लगा देबे दुनू के केस कर देबे। क्या दही गन? कह देबै। घर में नहीं ढुका देबै। आ जमीन के जे है ना घर में नहीं ढुका ये देबै। तो से लेकर जमीन के जे है दिल्ली ना धरि लड़बै भाड़ा हमे। लगा देबे 144 जे केकरो जे दिल्ली भगबे धरि ने भोगे देबे लगा देबे 144। जो ना। दिल्ली तक जो ना। तक लड़िए। हे बाप रे, तोहर बाप जेतौ जमीन रुपैया। पर टाइटल सुट कऽ देबै ने भीख भोगे। मांगा बाप जैतौ। भीख मांगा तोहर गे भीख मांगा। हाँ, तोरे मत बढ़ा जैतौ। हैं? तोरे मत बढ़ा जैतौ। अगर ओकर बाप तऽ तोरे ससुर हेतौ गे, हाँ। लात नहि छौ। हमर बाप अगर नहि कनियो ससुर। विचार करी। हमर बाप अगर नहि ससुर। हाँ। अखनो कहै छी हमरा देबै कि ना जमीन बाँटि कऽ। के? नहि। ना 1 इंची नहि फाटबो। नहीं देबै? नहि। ना कमे के जो। बिजनेस कर। आइ सुनू, ओना- धारा 144 लगा 244 हाँ, लगा, टाइटल सूट 544। करबै। हाँ। ए जते पावर छै तते लगा। सुनू ना, ओना कहै छै जब सीधे उंगली घी नहि निकलै छै तऽ टेढ़ा ओकरा ए सोझ कए देबो उंगली के। हाँ। सोझ कए देबो। वही घी लऽ कऽ हम सोच जाइ कर छी देबो। घरमे। हाँ, पिछाड़ि कऽ। जे कनी हमर नुए फटा ने फटतै कनी झरकबे ने बाप रे करतै। बाप। हाँ। कोइ टेंशन नहि छै अहाँ किचवा खाना के किचनिया भऽ गेल छै बेटा। आब घिन खाना के घिनौनिया करू। घिनौनिया। आ हम देखियौ घर में कोन नाटक करै छी। हाँ। आ जो नहि कर दुनू गन। के लधवा के भेजवा देली अखनी तक। ए, जो हैं। जो तू आगि लगा बाप दिए के जो। तो ओते औकात जो, नहि जो। छौ। आब देखा तोरा की करै छी। हाँ। लगा लगा जो लगा हमरो नहीं साथे जेबो गे। अपने हाँ। दुनू डहते छोड़ दह। बंद कऽ ले घर। हाँ, बंद कऽ ले। हाँ। मोर दुनू। हिजरा हिजरनिया हाँ। कऽ ले बंद। बंद कर ना। हे चला ना अपने मुँह से। हाँ।